100 डिग्री छलै गाइस। की कहू, देखियौ ने केहन मुँह भऽ गेलै बाबू हमर। नहि, सुइया नहि भोगतै। हाँ, चुप चुप चुप, शट अप, शूटिंग होइए बेटा, बात समझो, कॉपरेट करो, कॉपरेट करो बेटा, कॉपरेट करो। हेलो गाइस, गुड मॉर्निंग। अहाँ सबके तऽ गुड मॉर्निंग, हमरा सबके गुड मॉर्निंग नहि है गाइस। तऽ मतलब बहुते जोरसँ मन खराब भऽ गेलै अचानक, पता नहि मौसमके कारणसँ शायद, डॉक्टर कहै छलै मौसमके कारणसँ भेलै। मतलब हमरा आओर दीवा दुनू गोराके एकदम तेज बोखार लागि गेल छलै, एकदम तेज मन खराब। आओर हमरा तऽ छोड़ू, हम तऽ बुझऽवला छी, हमर बेटी नहि बुझऽवला, नादान बच्चा, की कहू केहन मुँह कान भऽ गेल छलै, अहाँ सब वीडियोमे देखबे करबै। आओर हमरा भेलै कोनो बात नहि, बच्चाके भेलै बहुत टेंशन होइ छलै, बहुत नहि नीक लगै छलै, बहुत टेंशन होइ छलै, कथी कहू। अखन हमर बाबू सुतल हइ, अखन कनि उतरि गेल हइ बोखार, तऽ अभी आरामसँ सुतल हइ, ओकरा लए हम बैसल छियै झुलुआ लए। देखियौ झुलुआमे सुतल हइ गाइस। अभी आरामसँ सुतल हइ, नहि तऽ राति भर बढ़िआँसँ नहि सुतलै, नहि सुतऽ देलकै, दबाइ पर दबाइ चलै हइ गाइस। की कहू, पता नहि, डॉक्टरसँ पुछली तऽ कहै कि एहने होइ हइ, जब तक 5 साल नहि पुगे हइ बच्चाके तब तक मन खराब, सर्दी खाँसी बोखार ई सब होइते रहतै, अहाँ चिन्ता नहि करू, 5 सालमे सब ठीक भऽ जेतै। 5 साल, ओ my God, कते लम्बा टाइम है। खैर हमरे नहि, सब बच्चाके होइ हइ, ताहि दुआरे मनके सम्हारि लेने छी, लेकिन बढ़िआँसँ राखबै सेहो सोचने छियै। गाइस देखियौ ने, बोखार तऽ फेनो उतरि गेल छलै, लेकिन फेनो बहुते जोरसँ बोखार चढ़ि गेलै, ताहि दुआरे डॉक्टर लग लऽ गेल छियै। ई क्लिनिक हइ। देखियौ बौआके ओते बोखार हइ, 101 102 डिग्री बोखार हइ, तैयो बेचारी हँसिते हइ। बाबू हमर केहन मुँह भऽ गेलै, देखू ने अहाँ सब। हँ, बेटीके बोखार लागल अछि, बेटी केहन मुँह भऽ गेलै, देखियौ ने, उतरि गेलै बेटी। अच्छा, डॉक्टर एतै, सुइया भोगते छियै? नहि, सुइया नहि भोगतै। हँ, सुइया नहि भोगतै, सही। तऽ गाइस बौआके डॉक्टरसँ देखा कऽ दबाइ सब लऽ कऽ अयली आओर दबाइ खिया देली। दबाइ खियेलाके बाद फेनो बोखार उतरि गेलै। अखन देखियौ कते नीकसँ खेलै हइ। हमरा कनिको देर ओकरा छोड़ैके मन नहि करै छलै, आओर हमरो बोखार लागल छलै सर्दीसँ। हमरा अखन तो अहाँ सब आवाज सुनै छी, अखन तो हमर सर्दीसँ आवाज पूरा नकियाइ हइ। आओर ई बौआ देखियौ कते नीकसँ हमरा जरे खेलै, मन ठीक रहै तऽ बहुते खेलै। गाइस देखियौ ने साथी सब, दिन भरि ठीक छलै, फेनो साँझसँ बोखार चढ़लै चढ़लै चढ़लै, एते बेसी चढ़ि गेलै बच्चाके हमर। देखियौ कते कनै हइ, अहाँ सब देख सकै छी। केहन नहि नीक बुझाइ हमरा अपने, एते टेंशन भऽ गेलै। एक तऽ बौओके बोखार छलै आओर हमरो कनि मनि बोखार लागले छलै, ठीक नहि भेल छलै, आ एकरा तऽ 100 डिग्री छलै गाइस। की कहू, देखियौ ने केहन मुँह भऽ गेलै बाबू हमर। गाइस अहाँ सब प्रार्थना करू कि हमर बाबूके जल्दीसँ जल्दी मन ठीक भऽ जाय। ओना अहाँ सब देखैत होबै हमरे बौआके कहियो की भऽ जाय, कहियो की, हमरे बौआके नहि गाइस, सभेके बौआके एहने होइ हइ गाइस। की कहै छी, जब तक डॉक्टरे कहलकै 5 वर्षके नहि होतै तब तक सर्दी खाँसी बोखार ई सब लगतै, ओ अपन बचाके राखऽ पड़ै हइ, से कहलकै डॉक्टर। आओर देखियौ हमहूँ खोखै छी, हमरा अपने खोखी होइ हइ गाइस। आओर बौआके मतलब अखन तऽ हम जाँचैके कोशिश केली तऽ 100 डिग्री अखन तऽ बोखार छलै। तऽ आब बार बार तऽ दबाइ नहि दऽ सकै छी, ताहि दुआरे आब बर्दाश्ते कऽ कऽ बैसली, एते टेंशन भऽ गेलै गाइस, की कहू। ओके गाइस, तऽ भोरे भेलै तऽ बौआके बोखार एकदम उतरि गेल छलै, एकदम कम छलै बोखार, मतलब बोखार नहि छलै, आओर दबाइयो दैते छलियै। आओर देखियौ कनिका जे बोखार उतरि जाइ हइ तऽ बाबू हमर बहुते खेलै हइ, आओर पप्पा जरे तऽ पप्पा तऽ जान हइ दीभाके, मतलब पप्पाके देखै हइ कतनो दिनमे, 2 दिनमे यदि कामसँ आबै तऽ मतलब पप्पाके एकदम प्यारसँ देखै एकदम मसकि मसकि कऽ आओर ओकरा लए फटाक सनी चलि जाइए तऽ कि हमरो लए नहि अबैत रहै ओ। फेर वही करते जैसे खेलता। बेटा दीवारानी छु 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 कर दियो वरनी के को ककर ओढ़नी में? या ये भी रसूली के ओढ़नी। दीवा छोनू हेलो ना हेलो। शुद्ध कर देलके हमरा छु छु कर। कट के केना भए ते हा से कहले ल आगा आगा। Another day of shooting guys, वसीकरण के। आवाज चल रही है। गाइस चुप चुप चुप, शट अप, शूटिंग हुई है बेटा, बात समझो, कॉपरेट करो, कॉपरेट करो बेटा, कॉपरेट करो। चले पेशाब करी। बू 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 हरदम बू बू पिया दू पिया दो, बू बू पिया दो, बू बू पिया दो। म पियाएर के गर्छु? गाइज शूटिंग चल रहा है और बीच में बहुत कान लगले, एकरा नींद लागल आई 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 करे है, ताहि दुआरे शूटिंग रोकि कऽ बीचमे एकरा सुताबऽके कोशिश करै छी। और एक बार देखिए ताके है खाली एहने रहतै, खाली एना कऽ के रहतै, भऽ गेलै, चुपचाप रहतै, सुतै आ दऽ देबै तऽ अभी कानऽ लगतै। तारा बाजी ले मैं तोता, सुनो बेटा, मैं तोता मैं तोता हरे रंग का हूँ दिखता, चोच मेरी लाल रंग की, मिट्ठू मिट्ठू मैं करता मिट्ठू मिट्ठू। ओकर शॉर्ट रेडी है आ ई एतऽ हमरा रेडी कयने है। ओतऽ शूटिंगमे लेट भऽ रहलै। आइ सोचली कि हमसब जल्दी सुति रहबै, कैलाकि बहुते देह दुखा गेलै, माथो दुखाइ, टांगो टेकाइ है, खाड़ भऽ भऽ कऽ एकदम। अभी प्रसूति छी ने, ताहि दुआरे बेसी दुखाइ लगै। और आइ जल्दी सुतबै कहली, जल्दी स्टार्ट कऽ के साँझके। लेकिन गाइज अहाँ सबके बता दी कि अखन वशीकरणके पार्ट सब भऽ रहल है। अहाँ सब जे देखै छी बहुत नीक लागै, अहाँ सब बहुत रिस्पॉन्स देने छी, बढ़िआँ रिस्पॉन्स देने छी, ओहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। है बेटी, बहुत बहुत धन्यवाद। ये नहीं छोड़ने वाली है, छोड़ने नहीं वाली है, छोड़ने। कट सब कुछ हम सब एने तीन हम जाल तीन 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 सब कोई नहीं आपको गए बाबा बाबा बाप के मत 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 करेंगे, अपना बस में करते, बस में बस में करते सेट हो जाएगा। जैसी बात है तब रेडी हो, रेडी हो तो ला ले रोल का रोल एक्शन। बाबा बाबा से अपना बस में कर देते हम सब छियै रे प्लान कर बुआ। कट ना ले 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 आने के बाद रुक ले। ए दीपक रो एक बार दे दे धोको देख बेसी डर धोखा दे दे तो गेट लगा के बाहर से ठोका ना। हां भीतर से छिपकली लगा दिया। अरे बता ले। हां ले। पकड़ के पीठ पे तो दूसरा टाइप की आवाज देता लगे मैं कुछ तो आवाज सही रहे। रेडी हां ला रोल रोल एक्शन। हंसा हमरा चले जइबे हैं? हां छोड़ दे। कट ल बुढ़वा के ले बुढ़वा का बुढ़वा के चका के उठो तो जबी और की होला गेट खोले खोले में नहीं ल चले इसी ये असली नीचा में आता कि ऊपर पेट पर बेहोश छले नकली पैसा। नीचा में सुन ना ढकलने छले यार। दीवा नीचा में रह बेटा नीचा में जाओ। दीवा ए सुन पे दीवा अले बेटी छोरी बेटी लामली इसकी आवाज में आ गेट खुला जाम। नीचा में केना छी से सब लेता। हां आऊ आऊ शूटिंग देखी है बाप रे 9 बज गेल। 9 बज गया, अभी इसको कहाँ नींद आएगा? 12 बजे से पहले थोड़ी है सोएगी। ध्यान नहीं बचते। चुकबुक चुकबुक बच्चे नहीं चक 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 चुलबुल चुलबुल होइते रही हरदम। ओके गाइस, तऽ हम ब्लॉग एतहि एंड करै छी। ओना शूटिंग तऽ हमसब कनी देर राति तक लग केलियै और तब तक बौआ सुति रहल छलै। चलू तऽ वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और दीवाके लागि प्रार्थना जरूर करब कि दीवाके मन बहुत नीकसँ ठीक भऽ जाए। Good night, bye.